निकल बाहर, बाहर निकल, निकल पड़तो। ए में उका गेलो। आइ अंदर चलि गेलै। देखै छौ। निकल ना, निकल ना। आय तोहनी सबके चक्कर में पूरा टोला परेशान है। आय झगड़ा करै छ, लफड़ा करै छ, भर दिन एही चक्कर में रहू हमहूँ सब। निकल। रे बदर खसुआ, गेट खोल दियो मार खाइला मन से बोलू पीटब नहीं खोल बुझो। खोलले हम पूछै छियौ। ए तू ओने चिचियाइत रहबे, चिचियो भरि राति, हम सुति छु गेट बंद कऽ कऽ। बाहर नहीं निकलबे कबो? नहीं निकलबौ। निकला ना। देखै छियै हमहूँ केना नहीं निकले है। तो चिचियाइत रह, हम सुनैत रहै छी। हमहूँ देखै छियौ तू कखनो केना नहीं निकलै छै, निकल तऽ पड़तौ। ला एने लाठी, तोरा दुनू जना के चक्कर में हमहूँ पेड़ आ गेल छी। जब के सट जाइ छै, जब के हट जाइ छै, जब के ईटा पकड़ चलाबै छै। रह तोनी सब, हमरा तोरा सबके चक्कर में पिसाए के नहीं है। मौगी से लड़ाई करैत करैत पेट में भूखो लागि गेल हबे। चाउर तऽ चोरा के ई लऽ गेलै। अच्छा देखै छियै घर में कथी है, उहे बनबऽ पड़लै। आब चाउ चाउ नहीं खाब तऽ कथी खाब? ई मौगी हैत घर में ढोकसैत, हमरा घर के चाउर लगल छै ने, तो तू देखैत रहिए की होतौ तोरा संगे। फेर हम तऽ चाउ चाउ बना के खा लेबो, तो कथी खेबे से सोच। हमरा लागी कथी चाउर लऽ के गेलै ने, 2 पैकेट छलै, 2 पैकेट हम तऽ बना के खुआबो आ रह तू भूखल। हम कोना नहि खाइ छी से तू देख। जना खइहे बाप के करेजी, हौ घर में चाउर आ दालि आ तीमन आ तरकारी। रे बदर खसुआ, सब चीज तो उठा के धऽ लेलियौ, खैबे ने कटहर। गे दैया, गे दैया, कुछो कम कही है, कुछो तो ई बनबैया, कथी बना के खाइय? खा ले, आइ भरि खा ले, लोल तऽ दगू बिहान तोरा हम, रुक न। एतेक अशांत आदमी के रहैत हमरा घर में एते शांति। आइ नहीं उठले की रमोल वाली? गे हे गे, जीवते छा कि मरि गेले? साचो तो नहीं मरि गेले? रमोल वाली किछु भग तऽ नहि गेलै? रमोल वाली, रमोल वाली, ये बाबू आओ। रमोल वाली कहाँ पहुंचे है? जैसी भतीजा काका के बजा के लावो। ये रमोल वाली नहीं पहुंचे है, हम कहाँ मरल ये बेसी गए। हाँ भदैया काका, हाँ भदैया काका, हाँ बाबू, ई मौगी फेर गेट ने खोले। ई सार डीजे पिछला बेर आयल रहे तो छाती पर चढ़ के छाती के बाती तोड़ देले रहे हो। एहि बेर जे बुझते तो सार हमरा तो मुँहे दने परान खींच ले। हाँ भदैया काका चा तू टेंशन नहीं लेना, हम छियो ना। कत्ता कत्ता जाइ छै मर्दवा के बेटा, कत्ता? अखन हमर दिमाग खराब है, हमरा जाय दू भदैया काका लंग, आ नहीं तो चलब त अहूँ चलू। हमर अमोल वाली घर पे पूरा बंद क कहे जाय दू ना। आ चुप, लोक के जे रास्ता पे जे मारै छी से जे रास्ता पे रही ठीक है, तोर जमीन जता मुंह कथी ताकै छै माय? मारू ना। ठीके कहै छै कनिया, आइ धोबै ने हम, देखो ने केना धोइ छी। धो दियौ माय। तू कथी बुझै छी सब कोई मिलके हमरा, हैं? हमरा कथी छै जे सब कोई मिलके धो देबी? कपड़ा छियै हम, हैं? गए घर पर बाती ओइले सार डीजे से हमरा डर होइए। तू सास पुतो मिलके वाह वाह गए गए सब कोई मिलके हमरे मारबे गए गए। हमारा मोल वाली घर पे बंद है, हमरा पता या का लग जाते। डीजे काका। गे माय गे, ढोलपुर वाली काकी बिल्टवा भैया के केला मारी है। बेरी बेरी बिल्टवा भैया भदैया काका के नाम ले है। जाइ छी हम कहे ओकरा। चल उठ। नहीं हो। उठ जल्दी से। उठ ना, उठ। छोड़ दे तू सब। आई मार परसों। हमर बात सुन उठ। सुना एना से। ए चल चल। चल चल। जा दे मोर। सब कोई मिल के हमरे मार। ई मौगी नहीं निकले। ओ सार डीजे परान खींच लेता। ओ बदैया काका। गाय के सोझे मिला देले है हैं, गुंडो न धैले है। देखा त गाय गुट गुट टपके है हैं। ये ई सब के खाहू लगे देबे के। देखा त ई गुंडो न मिलाइले है रे, खाइबे त खो ना हैं। काका कथी? एता छौ, कथी कर छौ? नहीं देखी छै तू हैं, से सुखले औगार देले है गाय के, कुछ खाहू ला न धरित रहै छै ई सब। काका हाँ। एगो बात मालूम चल? नहीं। ढोलपुर वाली ना? हाँ। बिल्टवा के खूबे मारी छलैया ऊ आकर पुतौ। कैला? की पता तोहरे नाम बेरी बेरी ले रहलो। हमर नाम ले छला? हाँ। आई रे बा, ऊ हमर नाम कला ले छलैया। आ बिल्टवा भैया ना हाँ। खूबे कोनी छलैया। कोनी छलैया? हाँ बुझाई है तोरा मार तो। हमरा मारतै? हाँ। चला तो ओकरा घरे चला त देखी छियै अखने हम चलू। गे मार देलकौ गे। गे रमोल वाले, रमोल वाले। रे बजार खसुआ ट्रैक्टर निकलि गेलो। आय हम तऽ बुझते छलियै जे तोहर अक्कल ठेकाना पल। रे बजार खसुआ सब ठेमस टूटि गेलो। आय एके दिन जे आधा दिन घर में बंद रहि गेलियो तऽ हमरा लागी कोनी छी? तोरा लागी नहीं कोने छियो। हमरा ई ढोलपुर वाली सास पुतोह मिल के तोड़ देलक। कैला? पता नहीं। की मन कलको रे बजर खसुआ धन्य तोरा मारल। तो तू जाय जा जा हमरा सब आइना मारत रहे। तू छे वही लायक मार नहीं खैबे। तो तोरा हम छोड़ देबो। कथी बुझै छी तू? जाउ सारे चल। कैला सब कोई मिल के हमरा मारे छे। मन से रहबे तो तोरा केना मारबो? गलती स्वीकार कर लेना जे हम गलत छी। हम कैला गलत रहब? तू स्वीकार कर ले तू गलत छे। हमर गलती है। हमर गलती है? तोर गलती ना हो। आगे के तोरे से मार करे के चक्कर में ना त ढोलपुर वाली के लाग जाय छे मार। ए सब चीज के कारण हमें छियै। त तोरे छै त के छे? ए तो कारण नहीं छै त के छे? मार के नहीं के सब कोई मार दे। कथी कर छी? कथी करे छे तोरा ले देखाय। रे झाड़ू पर उठा के दिन पर दिन तोनी से झगड़े पर झगड़े करैत रहै छ। हैं तनको लाज बीज नहीं लगै छ। हैं सब पूछो ना काका। अरे मार के के त तो कैला मारै छ? कैला मारी छै? अरे रोड पर ढोलपुर वाली तोरा के मारी छलौ त हमर नाव कला ले छली तू रे? ओ काका हम तोरे लगाबैत रही ढोलपुर वाली साउथ पुतोह मिल के। देखलो काका हम सही बात कहि रहलियै ना? हाँ। अरे तू हमर नाव कैला ले छले? ओ काका